और बाप कहियो नहीं कमा के लावी घरे, मर्दबा एक नंबर के हो। रे डेरवा छे। हां एनिया। हां बोल। पटिया कहां हो? वाह अबे चल रे पटिया। हां एनिया माई के। हां पर तन के पहला भूख लागल, एक महीना से नहीं गे मौके खाइला देता ये खिलाना खाइला भूख लागल बड़ टाइम। आय कथी सुन लिया मौगी जरूर चल नाला में ओंघरा है काय त मर्दावा मौगी जो ने रहते केकरा जरूर रहते। आय पंचायत में सुन ए भाई छोड़ ना खाइला ला तू खाइला कमाई ना में मर खड़ी छु के अपने बेटा है। हां तीन मोन कर लॉकडाउन वाला दिया पुता है कौन ठेका करते करते कौन मर्दावा गेल ओ पता। हां खाइला ना मार हो गए मुंह खले खले पड़ कमाई ना में नहीं आ खाई ना में खाइला ला करपुटी कहां के साइड मारी हम दिया पुता सब 2 साल से भूखले हैं। 2 साल से भूखले थे सार संग के मोटा गेलो। 4 साल से 4 साल से गंजी नहीं पहने हैं। लाना खाइला भाई पेट अपना कुत्ता पैजामा लाना खाइला खाइला काम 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 पीने है कमा के कभी मिली ममरखा वाला के यही ना खाइला देनी और दादी कमा के कथी में कथी गाना खाइला और ये बात तो तरह हवे नहीं केला कहै छु नि अपन दुनु के जन्म होले न हुई ले थाको कथी आओ हम खाइला त बड़ी तान के भूख लाना सारा में खाइ खाइ मुंह में मुझे हां मुंह में खैनी लेकिन बच्चा ये छोरा बाल बच्चा के ऐसे कोना ये कौन मौगी तर बियाह कर ले कपार भाई भैर दिन नल्ला में मौगी सब जो सर मौगी सब कौन मौगी अंगराई तरह हम मारी गया मार मार मौगी मार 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 नो नो मार मार नदी में जाके फेंका एकरा उठा के नदी में फेंका। हां फेंका उठा के नदी में बेटा पकड़ रे पकड़ पकड़ मदद करी भाई मदद करी चल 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 बेटा छोड़ना बेटा अरे सबना पुंडा पास चलाई तू मर के बेटा रहले है तू घर बेटा के यार आवे खइले ऐसे कत्ता कत्ता से उठ के चल आवे यार बच के कंचन वाला वही बना तो ऐसे बर्दाश्त नहीं थाना जो जो खोज ले कौन जे बहुओ मारे बेटो मारी हवा ऐसे ऐसे मरे जाए अरे तो 12 साल में शमशान घाट में भूत से कटा के बैठो मर जाए थाई गेल जिंदगी से चाहे छु मर जाए। ए बेटा हटना खाते का रास्ता पर चल मेरा ए ओते ओइ आसमान घर में कट जाय छै वो मार भूत है मार ओय नहीं जो वो मार भूत सब है ओय मार भूत रे वो मार नहीं जो न रे ए आसमान घाट में छोरा कथी करे गेली असगरे ओमे भूत रहै छै खा रहते भूत। हमहू देखने रहली 4 गो 5 गो भूत दिया आय ई देखने रहली। हां हमहू देखने रहली भूत के खिहारल के खिहारल के या के तेरा वो भूत खिहारल के अपना सब के। हां कि छोरा से क्या छोरे सब के रे भूत उमर के ले जाय छै रे ए उमर के ले जाय छै रे रे वो मर रे जो ना भूत रहले भूत रहले घरे बहुओ मारे बेटो मारे यार कोई काम धंधा तो के मर जाए कते कते साउंड हो कते कते तू कथी तू कथी खैबे तू कथी खैबे हमरा तू कथी खैबे हमरा आई तो ओने घरे घर वाली मारबे करी बहु मारबे करी बेटो मारबे करी आई तो मरिया को मार दे मार दे मार दे ले बजे मार दे मार ले मार मरत आइले मार मार मरत आइले मार ले मार न मर आइले तो मार कथी मारबे भाई मार गेल जाए मार और कथी समस्या समस्या के समाधान कर दू। ए कथि भेलवा कैला ले आयन सब कोई घरे होना मारबे करे बहुओ मारे बेटो मारे लाते लाते बरनी बरनी मरल का कैला काम नहीं करे छै काम करते काम में नौकरी भेटा चाहिए तो काम करबी तब ना होता कथि कहियो बोल काम करे छी कथि करिए अते मेहनत करे दुनिया ढोआ बेटी तो कथि तो कथि कहि चाही चाही हमरा मारे दे हम मारे दे मार दियो क्या इंसान से मारे दे चिंता नहीं कर रुक हम खोज के आनि दी हम तीनों को जे हो तो से देबो लगे चल जे घरे कथि देबा थोड़े सोना चांदी सब देबा देबो खाए लागे कोनो सामान कोनो दान हमर धिया पुता सब भूख रुक कहीं का दे रे रुक हम आनि दै छी आनि दै मैं जो कथि देती सब भूत जो अपने भिखारी रही सब हम लोग भिखारी लोग मैं जो मर गेला कथि देती सब ले सोना के लोटा हो पैसा सोना चांदी ले में खाई पिए वाला सामान सब ले ढोआ खूब जे हो तो हो मालिक गोर लगे चाहे हमर धिया पुता सब पेट भर लेतो जाय छियो तोहर जिंदगी भर याद रखबो हां जो जाय छियो रास्ता पर काट उट नहीं जाता नहीं नहीं कट तो जो ना तो the देलिया पाँच पछाड़ी से आके मार देली नहीं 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 छिते छिने तीन वाला तैयो कथि के बा के के रास्ता में चलता बहुत बड़ बढ़िया चले माला माल करोड़पति हो गेलिया आइ जाय छी बहु के देबै गद गद भऽ जेतै ओहो माल भऽ जेतै बड़ खुश हो जेतै देखै छी भूत के होइ के पछाड़ी बाउ गायब भऽ गेलै पाक में मारि देतौ ई तऽ सब छीन लेतौ चल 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 ले ले ना चलूंगा नहीं आया हम के सब रे हाय हाय वही जो के रात में चले में गेलै हर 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 ये कर दिया बोला अंधेरा सब चल चल घर दोसर बाप खोज के लाबो गाँव दोसर बाप है चल चल माइक बोलो ना माइक बोलो ना लगा ना माइक आजा यार बाप आ जाओ गे आवाज तो तोरा बात गे मौगी तोर साई हेनी आ ना देखी ना कथि कथि लकै लू कथि कथि लाके आबी ओइ दिन तू हमरा झाड़ू लगा मार के भग गेली हां ई के है के कथि पता है दे दे मेरे से सीधे नहीं का धिया पुता छिलबी अपने है हां चिन्हबे नहीं करते छी बिसरि जाइ छै धिया पुता के एगो डेढ़वा एगो पोठिया एगो तोतरा भरे हुआ है ई के है ई पौरका वाला धिया पुता है कर के करवा चल मार छिला के कोन मौगी के हम मम्मी कथि लगे देखी ना कथि कथि लगे नहीं नहीं पहले कह के कर बेटा है ई अपने बेटा है नहीं तो पहले का के कर बेटा है बिसरि जाइत रहे छी हां माई के मार छै कोन मौगी छै बरनी के मार मारनी याद नहीं होगा बिसरि देखी ना कथि कथि लेने छै देखाओ ना कथि देखो तो एगो साइब सब के छोड़ दे फेन हमरा लसते हां देखाओ देखाओ रे डेरवा छे आय अब जे हां डेरवा पटिया का पटिया तू काम कर भाई गेलो ने बैठ देखी बा पोटी कथि ले देखी देखी ना ये आला देखी ना पन्ने का साड़ी ले लू बैठ ना बैठ ये हमरा लगे ये पे लिया राइट में ये पे हैं नहीं ये पे लिया कैला से हां पे जी हां हमरे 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 हमरा क्या ले ला साथ के पेन भेस्ट भेस्ट यार भेस्ट ला ला पेन ले छी भाई बुझली ओइ दिन बाऊ के मारे छल देखली ये बाऊ दिल के भेस्ट किन के पेना दे आ बढ़िया लगी है तो वाला चाव चाव नहीं तो वाला चाव चाव ये ओइ में सोना चांदी बुझली सारे भेले भी है चलो तो आ ले तो एने एने तो ओइ दिन कथि जाय दोसर बाप खोज के लगवा हमरे मारे छल हैं ई बाऊ दिल के चाव चाव तोरा किन के अब दोसर बाप के खोजबे हैं त कैसे के बजे कैसे तो तलावा कहां के मारियो छोड़ दे अपने बेटा है ना तो देखा में नहीं लगे लेकिन अपने है ई के कर बेटा तो लगबे नहीं करी डेरवा कहां है डेरवा बढ़िया मुस्कान है देखे जा डेरवा कहां है डेरवा गेले कमाए आ कमा के नहीं छोड़ने गेले कमाए ई सब धले ई साल से अपने घर धले बुझली हां चल ये बाऊ दिल को नहीं भेज के अपने बाप के मार मार ये डेरवा पुठिया के मार माने गाय छी चिकन चिकन के अंदर लगा छलियै आइ एते बढ़िया। एते बढ़िया के राज है राज। सब झूठे फूटे के दोसर मर्दावा फंसेने होय। दोसर मर्दावा एकदम गुप्त बात मिले हमरा के कहै छै। एक दिना भेलै की भऽ गेलै। ए सुनू ने पूरा बात हमर। एक दिना भेलै की हमर साइ कमा के कहियो नहि आबै छै। बरनिया बरनिया मारली ओकरा। केना मारली? हे लखवा गेल ओना मारली तो साइ के। पूरा बात सुनबे नहि करै छै। हां बरनिया बरनिया मारे मुंह कान फुला देलियै ओकरा। वो पता के कहियो कमा के नहि छै, मुंह कान फुला फुला देलियै। कान न मारि देली। हां तकरा मरला में हां मरला के बाद कथी भेलै हमर बेटा सब ओकरा उठा के फेंक देलकै बारा। बड़ी छलै बोलू जाइ छियै रातिमे कतौ शमशान घाटमे सुति उति जाइ छै मरि जाइ से कहलक। केना चलि गेलै हमर बेटा सब कहलक कि बाबू जाइ मर। हम कहलियै मरो मुँह धो साकत भने मरि गेलै लकवे वाला गिद्दी गेलै। ए मरलै नहि मरलै नहि केली ना। हां भोर में हम छली घर त भोर भोरे मर्दाबा अइली घर। कौन दोसर मर्दाबा के आबि गेलै? दोसर मर्दाबा ने हमरे मर्दाबा अइलै। अच्छा हमरे मर्दाबा अइली ना। बेटा के में खजाना सोना हीरा मोती हमरा लगी नैका नैका साड़ी। जाइ छै हमहूँ देखबै अपन मर्दाबा के। जाओ ना ढकले तो पहले। हां ठीक है कथी चीज है आबै छै हम तब कालखन नहीं के छमकैते। अच्छा ए जहन बाप के खा लागी जाय तहन बाप काम करै छै जाय तहन भैया कहीं मतारी चाल पारी मतारी के तो खा लागी बाप के। बाय बाय ले आओ ना खा लो ना। आबै छियै। जेना कते काम करैत रही। काम करै छै देखाइ ना अहाँके। बयान रे तू खा ले ना। खो खो बेस बेस। खो ना मर के खो ना। खाइ तऽ छै घूमैत रहै छै। बैस रहू ना अहूँ खा लू ना। नहीं खाओ हम बाद में खा लेंगे। केहन लगिया? एकदम टेस्टी है खाना जे कहू। काम धंधा नहीं करत त नीके लागत नहीं खाला। अहाँके पाव काम करै छलो भैया तऽ भऽ गेलो आब हमर खाना। चला फिर आप फिर काम करो। चल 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 सीधे सीधे तो लेबे वो नहीं मिलता हमला। ए सुनो ना। हां अभी चलो ना निकाल में। ए कौन काम पड़ रहे यहाँ के कन के के चलो ना स्टेशन काम है। कथी ला कोना में बजेली अहाँ कहू ना। हां परचून किया केकरा? उडेरवा। ये उडेरवा पटिया। हां गरीबा गरीबा के ए ओकरा आइ देखले भोरे भोरे ना। हां के छमकी छले एकदम एकदम लगे में छले चोर रे सारी नहीं का नहीं का हमरा धाक तक भी छले। अहाँ के धाक तक भी छला? बात कहला का कथी कहला का? वो अपन साय के सीधे हुइन देलकी या बरनिया बरनिया रे मारता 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 कते बेला सुनू ना। हां कहू ना। अब एगो कहला के बात वो अपन साय के मार के फेंक देलकी। मार देलकै? ए बात ना मार के शमशान घाट देखै छी मरघटिया। हां देखे भैया। हां गंगा सागर ले हे गंगा सागर ले। हां ओइमे भेट देलकी। हां तब ओइमे गेलियो त नगन के साड़ी डलिया नाक में के कान के सोना सब एते लेने छलियै। वही से ढोरबा पटिया के बाप देख लियो आय जुगा खेले छले जुगा कते पैसा छले ढौआ के गड्डी से गड्डी ले जाइए। उहे कहलियै त सुनू ना। हां अहूँ के हम ने हां बरनिया बरनिया मारै छी एरे ला तो थुनि दै छी अहूँ के खूब लेने अहाँ ट्रॉली बैग लऽ के जायब। बड़ बढ़िया आइडिया कहलियै बड़ बढ़िया आइडिया कहलियै। सच्चे मारि खबी त पैसा सब भेटतै ना खजाना सब। मार ना लू ना मार कते किसके मारे दे मुंह कान फुला दे हमारे हे मुंह कान फुला दे हे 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 आई सुन मैं जाय छी जाय छी हे जाय छी जा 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 हे हे वाह पूरा डर लगी माई की माई की। डर लगी बहुत बा को भूत नहीं होते अगाड़ी पिछाड़ी। Mommy, नहीं की नहीं की दूधू को छाया है why you ऊपर। left me alone? Mommy, please come back. Don't leave me. ए अहिया सुति रहै छियै, अहिया अति बुझाइ देती हमरा खजाना से। Someone is in the room. Hanuman ज्ञान सागर कपीश लोक उजागर रामदूत अतुलित अभी हम कुछ नहीं के लिए, हम कुछ नहीं के लिए, हम कुछ नहीं के लिए, कुछ नहीं के लिए। हमारे बहू करे चले आवेला बोली हमारे बहू से कि खजाना सब देने चले, हीरा मोती सब देने चले, सोना के लुटा देने चले। हमारे पुतो हमरा झाड़ू से मारते मारते लोल फुला देल का कल के आवेला बोलू लो क्या बोला लोभ को सैले ये ओकरा देबै छै त गरीब छलै तू धनी भ गेले, आज हमर पेट भरि जेतै। छोड़ देना, हेलो देखिए वहाँ सब लोभ करब तो जायब खत्ता में, दोसर के धन दऽ के जरब के सच में जरि जायब। देखाउस करब ओहिमे देखली कि नहि वीडियो में, जे लोभ केलकै से भूत हाथे मरलै आ जे लोभ नहि केलकै जे दुखी छलैया ओकरा भूत सब सेहो मरलकै। अहाँ सब जरबै आ अहाँ सब जरि जायब। वीडियो नीक लागल होय तऽ लाइक कऽ देबै कमेंट आ आ सब्सक्राइबो कऽ देबै। सोना के लोटा भेट गेलियो। सोना के भूत भेट गेल तऽ हम की करियो, नाच करियो जाके मुँह लागल पेंट जाइ छी करै करऽ गाना।